यऽ जे अहाँके गाँवमे कते शान्ति यऽ, देखियौ तऽ कते नीक लागै छै। अरे हमरा गाँवमे एकदम के नीक के के किच किच के होइत रहै छै। हमर गाँव में शांति किया नहि रहते? एहि दुआरे कि हमर गाँवे के नाम है शांतिपुर। अच्छा, ई बुझलियै? बात छै। तऽ हमरा गाँव में शांति नहीं रहते? अच्छा। एक अच्छा बात बताओ। हँ। अहाँ के दीदी तऽ हमरा एको रत्ती पसंदे नहीं है। किया नहीं पसंद यऽ? ऐसा ही कि अहाँ के दीदी के कनी दांत ऊँच है दूटा आगे के, हमरा तऽ अहाँ पसंद छी। बड़ तऽ हमर दीदी की कहै छै से अहाँके नहि पसन्द यऽ, हम पसन्द यऽ, तऽ दीदी हमर सेहो बियाह कऽ लेलक अहाँसँ, हमहूँ कऽ लू। अरे कऽ लेबै तऽ कथी बजै? दुनू दुनूके हम राखि लेब। हँ हँ, चलू चलू, बड़ राखि लै छी। आँय? नहि, हम अहाँसँ नहि करब, हमरा दीदीके दुःख देब अहाँ। अहाँके हम कथी लए वन बाध घुमाबै एलियै हन पता है? कथी लए? हम प्यारके इजहार करै लए। अच्छा। हम चाहै छियै कि जाजी जीजा आ साली मिलके तेहन प्यार करी, तेहन प्यार करी कि इतिहासमे अच्छा। इतिहास तऽ के पन्ना प्रपोज पर करै लए एलियै हन हमरा? हँ, एहि दुआरे कि जहियासँ शादी भेलै ने हमरा, अहेँ पर टीसना लागल है। अच्छा। मन करे कि अहाँ हमरा करेजामे समायल रहिती, हम अहाँके करेजामे समायल रहिती। लबड़ लबड़ करै छी। अहाँ हमरा देखैत रहिती, हम अहाँके देखैत रहिती। आ दीदीके की हेतै? दीदी के कुछो नहि होतै। अरे दीदी तऽ घर पर रहबे करतै। अच्छा, आ दीदी के हम थोड़ी छोड़ देबै। हम कतऽ जेबै? अहूँ घरे पर रहबै। अच्छा, तऽ दीदी हमरा जे एखन बहिन यऽ से सौतीन भऽ जायत, हमरा से झगड़ा नहि करत? अरे नहि करतै। करतै। अहाँ टेंशन केना लै छी? नहि करतै। करतै। नहि करतै तऽ करतै। अहाँ हमरा से बेसी प्यार करबै, हमरा दीदी से कम प्यार करबै, तऽ दीदीके तकलीफ नहि ओकरो से हेतै? करबै। दिन में नहि यौ। दिन में अहाँ से प्यार करब, राति में अहाँके दीदी से प्यार करब। ई नहि होइ छै। होइ छै। नहि होइ छै। होइ छै। एहि दुआरे कि की कहै छै से अगर कोइ पुरुषके दूगो बीवी छै तऽ ओ एके गो से प्यार करै छै, एगो से कम करै छै। हम दुनू के बराबर बराबर प्यार देब। नहि कर। हम अहाँके शपथ करै छी। कतबो करबै ने तऽ तैयो कखनो ने कखनो अहाँ कम भइए जेतै, से किया ने बुझै छी? अरे साली जी, अहाँ तऽ खामो खाब अथी भऽ जाइ छी। हँ। अहाँ खाली हटू। कहू ने हमरा से प्यार करै छी, खाली एक बेर कहि दियौ ने हँ। लबर लबर नहि करू। लबर लबर हम नहि करै छी, बुझलियै? लबरा ने नहि बेसी बनू। लबरा नहि बनै छी। तऽ कथी बनै छी? हम अहाँके प्यार की में कऽ पागल रहलियै हन? अहाँके प्यार में पागल छी, लबरा नहि बनै छी। अच्छा, बड़ पागल बनै लए आयल छन। तऽ हम अहाँ से बियाह नहि करब। सुनू ने। कहू ने। कनिको हमरा बारेमे ख्याल नहि होइत रहैए। कैले? एहि दुआरे कि हम ई सोचै छियै कि हम अगर अहाँके बारेमे सोचबै तऽ हमरा दीदीके बारेमे सोचनाइ अहाँ बन्द कऽ देबै। अरे दीदी के मारू न गोली, दीदी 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 खाली करैत रहै छी। ठीक है, सोच मारिए गोली, केहनो छी तऽ हमर बहिन छी। अहाँ हमरा देखू, हम अहाँके देखू। मर्द बेवफा ओहिना होइ छै। एना नहि होइ। होइ छै। तू सामने देखा, अच्छा, हम देखत रह जैती। तू सामने देखा, हम देखत रह रसगुल्ला जैती। टपकैया। रस्ता तोहार हम निहारत रह जैती। तू सामने बैठ, हम देखत रह जैती। अच्छा। बड़ा लार टपकाबै छी, लार टपकाबै छी, आ जहाँ लार टपकल भऽ गेल कि बस भऽ गेल ओ। अरे लार केना नहीं टपकती? आँय? हमर बीबी है जिलेबी, हमर साली रसगुल्ला। अच्छा। जतऽ रसमलाई रहते, रसगुल्ला रहते, ततऽ लार नहीं टपकतै? अच्छा, एगो बात कहू, हमरा दीदीके अहाँ जिलेबी केना कहलियै? एहि दुआरे कि ओ जिलेबिए नहीं है ना, ताहि दुआरे। की ये ओ केना, कोन हिसाब से अहाँके जिलेबी जकाँ देखै? जिलेबी लगे है ना। केना? अहाँ छी एकदम रसगुल्ला, रसमलाई। रसमलाई कहै छै कि ने, शादी से पहिले से सब रसमलाई लगै छै आ शादी के बाद सब भऽ जाइ छै वएह जिलेबी, गोल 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 गोल। अरे एहन कोनो बात नहि। एहिना सब भऽ जाइ छै। अहाँ गाना सुनै छी ने एकटा? कोन? जोरू शादी से पहले न लगे अप्सरा, दिल भाए जवानी की सारी अदा, जहाँ बच्चा हो जाए सारी रंगत खो जाए। सुनने छी ने? अच्छा अच्छा। आँय? मतलब अहाँके कहैके मतलब की कि अखन अखन कुमार छी अहाँ तऽ अहाँके हम तारीफ करै छी, बड़ नीक लगै छी। अहाँके शादी भऽ जायत, अहाँके बच्चा भऽ जायत, अहाँ खराब भऽ जेबै? किएक तऽ शरीरके जे बनावट छै ओ बाल बच्चा भेलाके बाद कनि ढाँचा बिगड़ि जाइ छै। अच्छा, से बात है। हँ। अरे कुछ भी भऽ जाए, अहाँके बच्चा है चाहे कुछ भी भऽ जाए, लेकिन तैयो अहाँके हम प्यार करते रहब, चाहते रहब अहाँके एकदम। एहन सम्भवे नहि छै। सम्भव है, हम अहाँके कसम खा के कहै छी। कसम देखियौ, हम आइ तक केकरो कसम नहि खेलियै हन। हम अहाँके कसम खाइ छी। पूरा सम्भव है। हमरा तऽ नहि लागैया। अहाँ खाली एक बेर हँ कहि दियौ ने। हम हँ केना के कहि दू, हमरा लागै नहि यऽ। अगर हमरा अहाँ की कहै छै से तकलीफ दीदीके देबै तऽ हमरे तकलीफ हेतै, आ कि ओ तकलीफ करतै तऽ हमरो दिल दुखायत, तऽ की करू हम? अरे यार, तकलीफ नहीं होते साली जी, अहाँ किया नहीं बात के समझै छी? साला एगो साली रहे कि जीजा के पीछे पागल रहे, अहाँ छी जे हम अहाँ के पीछे पागल छी, गुस्सा हमरा दिलाबै छी। उल्टा रिएक्शन। उहे ने कहै छी। उल्टा रिएक्शन। तकर परिणाम हमरा ई दऽ रहल छी नहि भाव खा रहल छी। जते अहाँके अथी करै छी तते अहाँ भाव खाइ छी। तऽ नहि मनमे कोनो अथी है तऽ कहि दिअ हमरा। अच्छा, कथी छै हमरा मोनमे? नहि हमरा प्रति प्यार है तऽ। हँ, तऽ हम अपना बहिनके दुआरे हम सोचै छी जे अगर अहाँ शादी कऽ लेबै हमरासँ तऽ हमरा बहिनके दुःख देत, हम केना सोचऽ अरे पड़ै छै नहि ने। दुख देबै, दुनूके हम सम्हारि लेब, टेंशन नहि नहि होइ लिअ। छै यौ। एगो ड्राइवर दूगो गाड़ी नहि चलबै है, चलबै कि नहि चलबै? केना कहू, कहाँ छै सम्भव? सम्भव है, पूरा सम्भव। केना एगो ड्राइवर दूगो गाड़ी चलेतै? चले तऽ एक बेर ओकरा चलबै, एक बेर ओकरा चलबै, एक बेर बस चलबै, एक बेर ट्रेन चलबै, एक बेर ट्रक चलबै है, मैजिक चलबै है, स्कॉर्पियो चलबै है, चलबै कि नहि चलबै? तेनाहिते हम दुनूके सम्हारि लेबै। एक बेर खाली हँ कहि दियौ कि हँ। एते जिद करै छी तऽ देखै छी ट्राई कऽ कऽ कुछ दिन। चलू, बाप रे बाप, आइ हम बहुत खुश छी, बहुत खुश छी, बहुत खुश छी साली जी, बहुत खुश छी। अच्छा। पता नहि, हमरा बुझाय कि खुशी के चलते हम पागल भऽ जेबै, तते हम हँ, खुश छी। ठीक छै, भऽ गेलै, चलू। ठीक लाड़ है नहि आब तऽ ज्यादा चपलक। सुनू ने, इहे बात पर चलै छी हमसब रेस्टोरेंट, वहीं पर होटल में को मिठाई जे मन हेतै से चाउमीन ई सब खायब की की चलू। हाँ, कनि दीदियो लए लऽ लेबै। ठीक है, चलू। हे हे, रुक रुक रुक, हे जाय कतऽ छी? कनि करू ने। लाउ ने। हे, ई नहि। तऽ सब्सक्राइब। अच्छा अच्छा, सब्सक्राइब। आ हे देखियौ, टुकुर टुकुर की ताकै छी? झट से दबाउ ने। तऽ लाउ ने। यौ, ई ना तऽ? बेल आइकन। अच्छा अच्छा, बेल आइकन। हाँ। तऽ ठीके कहै छथिन, अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबाक है तऽ झट सन मंगला ऑफिशियल यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू, साथ में कमेंट केना नहीं भूलबै। बाय।